प्यार भऽ गेलै। बतैयो तोरा मम्मी गे, हमरा प्यार भऽ गेलै। हे रे छोटा। की भेल बाबा? रे कोई जे ई गाना सुनि लेतै तऽ की कहतै? अखनी हम सब बाबा ना बनल छियै ने। हाँ बाबा। ये अच्छा गाना गाही बाबा के जे हो ऐसे गीत। बाबा अपने से उठाओ ना एगो तर्ज में से। हाँ गो, हम गबै छियौ आगा आगा, तू सब पाछा पाछा गो। हाँ कहियो। आलूआ ना खेला देवी सुथनी ना खेला गे, सुथनी ना खेला गे गोंगरिया देवी, पूता खेला बसिया भात गे गोंगरिया देवी, पूता खेला बसिया भात गे गोंगरिया देवी, पूता खेला बसिया भात गे गोंगरिया देवी। बाबा से देखेला तूता ओझा से देखेला गे, ओझा से देखेला गे गोंगरिया देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे गोंगरिया देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे घोंघरिया देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे घोंघरिया देवी, तोरा ओझा करतौ सोझा गे घोंघरिया देवी, तोरा ओझा करतौ। यौ बाबा। हाँ के छी? हम कते जे छै से अहाँके खोजै छलहुँ यौ। कथी लए खोजै छलियै हमरा सबके यहाँ? की भेल? देखो ने हमरा छौरी के की भऽ गेलै हन। चेला। हाँ बाबा। बुझाइयो मुल्ला फंस गेलो। चलो ना, चलो ना। चल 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 चल। के जल्दी आओ बाबा यौ। चल चल चल। हाँ। तऽ देखियौ ने हमर छौरी के की भऽ गेलै, तबियत खराब छै। की होय है? की भऽ छै? हाँ? छीकै छै बारम्बार, आ देखियौ ने बोखार लागै छै। छीकै है आ बोखार लगै है? हाँ हाँ, देखियौ ने की भऽ गेलै हमरा। आवा ना बाबा। बाबा आँय? कहने छी। आवा ना देखक ना। जानै छी, पानी में भीज गेलै तऽ दाग कारण सर्दी बुखार भऽ जाइ छै, तऽ तोरा खाली बीमारिये पर ओझगुनी पर फट से ध्यान चलि जाइ छै। एना नहि करके देखी। आ, ए, आपको की हुआ है से पहले ई बाबा बताओ तबियत ठीक ना। कऽ देतै, हमर तबियत ठीक कऽ देतै। हाँ के ठीक कऽ दै छै। हमरो जे छै ठीक से कऽ एना दै छै। तबियत खराब रहै तऽ ई बाबा जे छै से बहुत नीक छथिन, देखै छथिन तऽ ठीक भऽ जाइ छै। तोरा कहलियो हमरा डॉक्टर लग लऽ जैते, हमरा गोटी दी तऽ ठीक भऽ जैती रह। दू तीन खोराक दवा देती बाबा, हम ठीक हाँ? भऽ जैती। बतियावा ना। नहि। बात करै छियै। हाँ बात करा करा। हाँ हाँ, बताओ आपको की होता है? है भा कहा सबसे हमरा नहीं ठीक है। के बाजही ने गे। दवा ले, दवाई से ठीक है तो हमरा बाबा तबा से पर हमरा नहीं विश्वास है। बाबा तबा कहाँ दुनू मन खराब ठीक हो एकरा जाइ छै। बोखार लागल छै ने बाबा, तें ने बाजि रहल छै, बुझलियै? छींकै छै आ बुच्ची। बोखार लागै छै। बुच्ची रे, आपको की की होता है से हमको कहो ना। हम हमरा खोलि कऽ बाबा के अहाँ कहियौ दवाई ना। दवाई इलाज करै छियै? आँय? आँय करै छी, इलाज करै छी, चल जा हमरा हियाँ से। गे, बड़ हमरा नीक बाबा के बाबा खोल के छथिन गे। बतेबै तहन ने नीक बुझतै बाबा छै, बात। दवाई देथिन बाबा। कहलियै डॉक्टर लग लऽ चल, डॉक्टर लग नहि लऽ जाइ छियै। ये बाबा झाड़ तबा से दै छथिन। एहन बात नहीं है, ई बाबा जे छै से अंतर्यामी है, चलैत रास्ता ही में से देख लै है कतऽ पर केकरा तकलीफ है। की चला? हाँ बाबा। तै दुआरे आपको की की होता है से हमको बताओ। बताओ। ओहि के बाद हम तंत्र और मंत्र से उसको जो है हल ठीके कहै करेगा। छथिन गे। आ अपना ठीको कऽ एरिया देतै। में पूरा नामी छै जे ढोरबा बाबा छै, से जानै छी? कुछो हमरा तबियत खराब छलै तऽ तुरंत आबै छलखिन बाबा आ तुरंत एना कऽ छुअै छलखिन कि हमरा तबियत ठीक भऽ जाइ हाँ, छलै। हाँ, हाँ। बोल ने गे, बोल दही ने खोलि कऽ। पिछला महीना में आपके साथ के सर्दी हो गया था ना? हाँ हाँ, सर्दी होइ छलै, ओहो छिकै छलखिन। तो हाँ उसको माई ने ठीक किया। हाँ गे, हाँ गे, बाबुओ के जे छै ने से बाबे एलखिन रहए तऽ ठीक कऽ देलखिन। के देखियो बाबा, जल्दी देखियो। तब लड़की बता कहाँ रहा है? गे बोलही ने गे। हे कथी बोलिए, हमरा सर्दी भेल, बोखार लागल, कथी कहिए आब हम? बाबा कहि रहल छी बुच्ची अहाँके जे अहाँके की की होया से कहू ना। बाबा रहिते तऽ जाने जैते की होइ छै। बाबा बाबा, कहलक जे सर्दी एलिया होइ बना। छै। जे सब बाजै छै। बतेल कतो छिक छिकी होय हमरा। छिकी? हाँ बाबा। हाँ। ई अपना आर के देखे वाला परसेंट नहीं है, एकरा तो छिकछिकी आवे है आ खांसी होय। ई तो डॉक्टर देखते ना, चलू ना अपना सब। चट्टा कहीं का डॉक्टर जे दवाई दऽ देतै तऽ बात ओतै खत्म भऽ जेतै, फेर अपना सबके धंधा तऽ चौपट भऽ जायत। तऽ केना हेतै अपना सबके धंधा? अरे कोनो समस्या होते या कोनो दुख होते, हाँ। ओकरा जे है बात के फंसा के मुल्ला के हम ना रुपया टनबै। हाँ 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 बुझली? हाँ हाँ। तू बाधा मत डाल। ठीक है, ठीक है। हम छियौ गुरुआ, तू छे चला। हाँ। हम जे कहबौ से करिहे, बुझला कि नहीं बुझला? हाँ बाबा। हाँ। बाबा माथा कते दुखा रहल छै, देखियौ ने बाबा। देख रहल छी, देख रहल छी। साँझ में जे बात भेल 130 रुपया के, हाँ। तू साँझ में लऽ लीहे, बुझला हाँ। कि नहीं बुझला? ठीक तू है बाबा। बात के गड़बड़ा दै छी, एहि दुआरे तोरा नहि रखबौ हम। नहीं बाबा, आब नहीं गड़बड़ेबै कोनो बात के। चलू देखू बाबा के जल्दी देखियौ ने कते छिकै छै, देखियौ माथा दुखा रहल छै। कहै छी हाँ। लड़की बुझाइए कुमारे है। हाँ हाँ। आ एहन एहन परसेंट जे बहुत कम भेटै है, बुझला? एकरा ओरिया के देखे दे एकरा। देखो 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 बाबा। हाँ। देखियौ ने बोखार से देखियौ छुअल नहि छै, कते गरम देह लागै छै। लाउ लाउ दन देखै छी हाथ। उधर से देखू, हाथ के धरै छी हमर। गे बाबा छथुन गे, हाथ देखो। बाबा छै तऽ बाबा हाथ के धरतै? हाय। बाबा के चेक करे दियौ ने हाथ। अरे हाथ गोर नहीं धरबै अहाँ के तऽ फेर बेमारी केना धरबै? हाँ, हाँ। आँय? बात करै छी का, हाथ देखाउ, हाथ देखाउ। देखा दौन, देखा दौन बाबा के, नीक से जल्दी देखियौ। बुढ़िया कहाँ के ओझा गुनी लग लऽ अबैत रहै छै का। देखै छी केना केना करै छै हाथ के। आँय? ए देख रहा है ना। गे बाबा उ रेखा जाँचै के सुने बाबा, रेखा के जाँचै छथिन गे। हाँ। केन देखियौ बाबा नीक से यौ बाबा। मैंने पीर तुम्ही से किया है तुरुरु। देखै छी केना करै छौ। मैंने दिल नहीं, तो जाँचै छथिन गे बाबा गे। दिया है तुरुरु, अब चाहिए ए कथी हमरा हाथ अरे पर अपना करै छै? बेटी के समझाब कि नहीं समझाब? अरे, तू कथी लए जे छै से एना नटखट करै छी? मंत्र चल रहल है ना, बीच में काट दै है। के मंत्र चलबै छथिन गे। हाँ हाँ, चलाइयो चलाइयो, देखियौ। अरे, देखै दियौ ना। ला। चलाइयो बाबा चलाइयो। नहीं बुझै छै की कहूँ। तुझे हंस हंस के सनम मुझसे बात करती है, बस यही बात जमाने को बुरी लगती है, बस यही बात जमाने को बुरी लगती ना है। बाबा, हमरा तू कोनो जो चीज हंस नहि बुरा हंस लगै के छै। सनम बात क्या? हमरा कुछो नहीं बुरा लगै छै, अहाँ मंत्र करियौ। हाँ हाँ। मंत्र न मारि रहल हाँ, छियै। मारियौ, हमरा नहीं बुरा तुझे लगै। हंस हंस के सनम मुझसे बात करती है, बस यही जमाने को बुरा लगता है, बस यही जमाने को बुरा लगता है। अच्छा नहि तहन से हंस हंस के बात करतै कहाँ दिन लोग। ऐ, ऐ, की बोलै छी अहाँ यै? बाबा सोहर समधान उठेने चले। वएह ने कहै छै बौआ। एना नहीं बोली, बाबा छथुन गे। इलू इलू अरे पीलू पीलू अरे दिल करता है इलू इलू, इलू के मतलब I love you, I love I love you you. कहै छै। इलू इलू अरे इलू इलू मंत्र दै छथिन दिल मंत्र। करता है इलू इलू, इलू देख, देख, का देख, देख, मतलब I love you, I love you, I love you. ई कोन हमर इलाज करतै? जकरा अपने बाजऽ के ढंग नहि छै से। मंत्र कथी केना इलाज कथी ए भेल छै? परसेंट आपका स्थिर नहीं रहता है। बाबा एते काल देखलिए तऽ कथी भेल छै से नहीं खोल के बता सकै छियै। मंत्र हम पूरा छोड़बै, हाँ। आगे पीछे बनबै, देवी देवता के सुमारबै, तब न जे एकर बीमारी धरे हाथ। बाबा, हाँ, हाँ, हाथ में करियौ, हमरा करियौ। माथा दुखाई। हाँ करियौ बाबा। माथा दुखाई है। हाँ। ओहि के बाद की होइ है? ओहिके बाद अहाँ जानियो कथी होइ छै। बाबा छियै, जानै छी कुछो नहि। तहन हाथे पकड़ के इलाज ओहिके बाद छीकै छी, बोखार लागै छौ, कही ने सब बात गे। माथा दुखाई है। छिकै है बकरी नहीं। हाँ बोखार लागल छै। बोखार सेहो लागल है। हाँ हाँ। बोखार कनि हमरा देखे दू तऽ। देखै छी मुँह कान छुआइ छौ बुढ़वा। देखै छी ने बाबा छथिन ने गे। बोखार जांच कोता है ना। माथ के चेक करियो बाबा, माथ के छोड़ी दे, बुखार चेक चेक करियो ना। ओ बुखार माथा छू करके चेक करता है। हाँ। एकरा से अच्छा तऽ अच्छा चेला जानै छै। हाँ हाँ। भूले गया था। ठीक है ठीक है ठीक है। माथा कनी कनी गरम है बउआ। हाँ तो ठीक से देखियो ना। की कहलिए बाबा? माथा कनी कनी गरम बुझाइ छलै। हाँ, कनि देखियौ, नीक से देखियौ बाबा कनि। लाओ लाओ। दिले लगाने की सजा तो न दोगे तुम। मैं तेरा हो गया है, तू मेरी हो गई है, कर लो मेरा यकीन। दीवाना मैं दीवाना, दिले लगाने की सजा तो न देगा तुम। मैं तेरा हो गया है, तू मेरी हो गई है, कर लो मेरा यकीन। बाबू क्रिया खा के कहता है दीवाना मैं दीवाना, दीवाना मैं दीवाना, दिल लगाने की सजा तो न दोगे। कहाँ एकोटा दवाई देलकै हन तखनी से? गे इलाज करै छथिन, पहिले जाँचथिन जे कोन छै बीमारी, कथी छै बाबा। हे, अहाँके बेटी स्थिर नहि रहै है, देखै छियै ढाँट खबर झाँट खबर कऽ रहल है। तऽ की भेल छै के नहि एखन तक पकड़ायल हन? देवता के सुमरि रहलियै है ना। अच्छा दुख देखियौ पकड़ा गेल है। पकड़ा गेल। बाबा आब झाड़ते फूकते तऽ देवता के सुमरते ना। हाँ। दुख पकड़ा गेलै हन बाबा, तऽ बोलियौ ने कथी भेल छै? बता दियौ बाबा खोल के। कथी भेल है? हाँ। रे एकरा अथी भेल है। कथी? लवलाइटिस। देखली कथी के कहै छै लवलाइटिस? ओ सर्दी जकरा कहै छियै, छीकै है से। छीकै तऽ छेबे करै, लवलाइटिस की भेलै? कल चलि जाइ ला, हम नहि करबो बाबा तबा से इलाज। लवलाइटिस के मतलब होइ छै हाँ। कि अहाँ के लड़की के हाँ। से चाही। से कथी के? अरे घर वाला एकरा बियाह देखो, कऽ तबियत दिया। खराब छै तऽ ओहिमे सएह चाही, एहि लए कहै छियौ बाबा ताबा पर विश्वास बाबा नहि करै ई छै। की बाजै छियै? झूठ एकरा बाबा सब होइ बोखार छै। लागल जाउ छै। हमरा अंगना मे से, चलि जाउ। हे, अपन डॉक्टर से इलाज कर। चुप रहब कि नहि अहाँ? बाबा ये? नीक से देखियौ, ओ जे छै से अहाँ नहि, अहाँके जाँच करे में भूल भऽ गेल, ठीक से देखियौ जे की भेल छै। दोसर तरीका से। हाँ हाँ देखियौ बाबा, आँय? देखियौ अहाँके जाँच नहि करे में भूल भऽ गेल हन, ठीक से जाँचियौ। ठीक है ठीक है। केना कऽ जाँचतै ने आब? गे जाँच दौने के नहि गलती जाँच अबै छै, एकरा से हमरा इलाज गे नहि फेर भेल। गलती भऽ गेलै, फेर बाबा, सुधार हाँ, करै छथिन। एने सुनू। की? ओ अस्थि वाला कहियौ ने, सर्दी आर भऽ गेल से सब वाला कहियौ ने। अहाँ ई की कहि रहल छियै? मारियो खा जेबै एनामे। तू हमरा सिखाएगा? मैं हूँ तुम्हारा गुरु, तू है मेरा चेला, समझा के नहीं? हाँ एकाएक नहि कहियौ, ओ सर्दी आर वाला कहबै ने तऽ सब कहत ठीक कऽ दैले। मुल्ला से रुपया झिटबै तब ना तोरा 130 रुपया साँझ में देबौ रे। हाँ तऽ जल्दी करू ने। चुपचाप ना बीच ने बच। बाबा। हाँ। के देखियौ ने। कथी देखियौ ना? कहाँ जे छै से अहाँ जे कहै छियै से बीमारी नहि भेलै हन, देखियौ फेर फेर से देखियौ इलाज करियौ। फिर से इलाज करिए? हाँ। अखनी हम इलाज कर रहा है ना। अहाँके जे फीस बोलैया लाउ। हम अहाँके टोटल पैसा देम ने, कहियो अहाँ जते पैसा कहलियै तते हम देने कम 100 कहियो। साल पहले हमको तुमसे प्यार था, आहा। जिया बेकरार था, ओहो। आज भी है और कल भी रहेगा। 100 साल पहले हमें तुमसे प्यार था, जिया बेकरार था, आज भी है और कल भी रहेगा। बाबा तू रूठा ना करो कि मेरी अब जान निकल जाती है, तू हंसती रहती है तक बिजली चमक जाती हंसी ने है। हंसी ने। हाँ हंस दिए कहा दूं बाबा के देख कर मुंह ने काना बीच में दुकान। चलो गुरु बाबा को कहता है कि मुंह नहीं खाना बीच में दुकान। बाबा के मुंह निक नहीं है। कहाँ है दुकान बाबा? गे हंसी ने गे। दुकान कहाँ है बीच में? अरे छोटा हमरा मुंह के कहे है ई छौरी जे मुंह दुकान नहीं तो लगे है। नहीं बाबा नहीं, ओ आब नहीं कहत। दुकान नहीं। हाँ तो काल से आहे दुकान में यह सामान ले ले। बुझा चट्टा कहीं का। बाबा हाँ तखन से एते जांच केलिए ना कोनो बीमारी नहीं धरा रहल छै, आब की उपाय? अरे यहाँ तो बात बीच बीच में जे डिस्टर्ब कऽ दै है यहाँ के बेटी। हाँ हाँ देवता पितर आ नहीं रहले हन कोई, आ 3 गो कहबो कलके जे हम आयब तो ओकर एकटा शरत बेचारा राखि देलकै। कथी राखि देलकै बाबा? उ कहलकै लड़की को एकांत में लेके आओ। उ देवता कहलकै लड़की के लऽ के आबै ले। नहीं हाँ। जब तू काट तू नहीं जबो कह देलियो बुझली। अपना बाबा ठीके कहै सुनियो ना। छथिन। किया हमरा एकांत अपना भऽ जेथिन कुटिया में बाबा ल जेतै। हाँ। बढ़िया से देवता पितर के जगेतै। हाँ। तकर बाद ओतऽ ठीक कऽ के अहाँके भोर में पहुंचा तऽ दे। हमहूँ जेबै ने बाबा साथे। अहाँ नहीं जेबै। अहाँ जेबै तऽ देवता पितर घुरि के भागि जेती। लाज लगै है देवता के। हाँ। अच्छा, अपना छोड़ी के अकेले भेजबै? हाँ हाँ। बुढ़िया तोर दिमाग में ठीक हो कि ना हो? जे ठीक है कैसे तुम बाबा, तू बुढ़बक छे। बाप ई तऽ पूजा पाठ जे करबै आ देवता पितर जे हेतै ओकरा लगै है लाज। जाय तऽ हम मरि जाब तऽ मरि जाब, हम नहि इलाज करब। ताहि दुआरे कहलकै जे केना शान्ति मरऽ मे। देबौ ने हमरा? कतेक जे छै से जग कते देवता मुनि के ढारि के तू हमरा एगो छौरी जनम ले आ एगो तोरे लऽ कऽ हम जियत छी। हाँ, जो रह गई। आ हम नहि तोरा जाब जे बाबा कुछो संगे। भऽ जेतौ तऽ हम केना जिंदा रहबै? बाबा के नीक से लऽ जाओ आ इलाज कऽ के अरे दऽ जाओ। इलाज अहाँके बेटी करबा तब ना। हाँ, करे तऽ करा ले इलाज गे हे। चलू इलाज करबे के तऽ चलू अंदर में। हाँ हाँ, जो बाबा लऽ चला जाइयो। रखो। जो उठ उठ बाबा, तऽ कते काल में दऽ जेबै? अखनी ने दऽ जेबै? कते काल में? हाँ। बुझिया ई बात है। बोल दियो, बोल दियो। रे इसको ल जाएगा तो रात भर रखेगा घर में आ कल सुबह दो जाएगा। देखली तोरा कच्छम नहीं जेबो बाबा तबा के साथ, तोरा खाली जिद लागल रहै छौ। नहीं गे, कुटिया में लऽ जेथिन ने तऽ इलाज करथिन ने। कथी कुटिया में इलाज करते? हमरा कथी भेल है? भाई। ना कि इलाज करते। भाई चल, हम रात डॉक्टर के पास फूक जेबै। फाक होगा वहाँ पर। हाँ बाबा। कुटिया में 56 जाके प्रकार के देवता वहाँ पर हम नहीं आएगा। जेबै, हम कतौ इलाज करबे नहीं एना जेबै। नहीं जो। बोल के तऽ आब नहि ने तबियत खराब हेतै? तबियत खराब कथी ला होते? तबियत ठीके कहला ना हम एलियै हन। हाँ ठीक है, बहुत बहुत धन्यवाद बाबा जे हमरा छोरी के लऽ जाइ छी अहाँ इलाज करे ला। जो गे जो। एतऽ नहीं जे जेबै हम देवता कतौ नहीं, हम पितर जो के हम जो मांगे हम भाई, हाँ। ओकरा भाड़ा लगतै अबै में, बुझलियै? ताहि दुआरे कहलकै जे बाबा यहाँ अपन कुटी में लऽ कऽ आबियौ। जो नहीं ओते पैसो नहीं आ छै। ओतऽ ओकरा देखल है। हाँ। धड़क से ओतऽ पहुँच जेतै। लिअ बाबा, जो गे जो। बाबा तोरे नीक ला ने कहै छै गे। चलो चलो। अगर बाबा दूगो चारि गो छौरी रहते रहे तऽ एगो के नहीं हो इलाज करते, लेकिन हमरा एके गो छौरी छै। कोई दिक्कत नहीं, एगो रहै दूगो रहै कोई चलू बात बाबा। नहीं। बाबा जकरा जकरा छुलकै ने ओकरा ओकरा समस्या के हल कऽ चल तू देलकै चल, तू हन। हमरा साथे रह। बाबा हमहूँ चलै छी। पकड़ लियो ना बाबा। बहुत दिन के बाद तुम मिला है। थाना से भागा हुआ ये मुजरिम है। के देखली छी अहाँ? कहै छलियै ना। ये छी। हाँ? पहचाना नहीं तुम हमको? तुम ही दोनों ना है थाना से भागा हुआ मुजरिम। जानते हैं भागा हुआ मुजरिम है। चला। खतरनाक हाँ मुजरिम बाबा। है। मैडम ई की बोलै छी अहाँ? पुलिस बुझाइ है रे। की माय गे? ये लड़की सबको बहला फुसला के हाँ। ले जाता है हाँ। और बेच देता है। देखली कहै छलै कि हम नहीं जेबै तऽ तोरा जिद लागल छलौ तखनी से। मैडम आप लोग बाबा के बात में आते हैं। हम नहीं, ई मैडम जी ई खाली रहै छै बाबा तबा के हाँ, विश्वास मैडम, करैत ई रहै लऽ छै। जाइ छै। थाना से भागा हुआ मुजरिम है। कितने लड़की को ले गया है, बाबा बन के जाता है। हाँ। उसको बोलता है कि आपकी बेटी को हम ठीक कर देंगे। हाँ। ले जाता है, बेच देता है। गे माय गे माय, ये की कहै देखली छै मैडम? देखली भैया कहै छलै तखनी से, तू बात नहीं मानै छलियै। गे माय गे। तुमको हम कहाँ चलो बेचा? तुमको हम बताते हैं, चलो। हम कहाँ इतना बेचा मार है मारेंगे लोगों ना, के? पूरा बाबागिरी तुम्हारा निकल जाएगा। हैं? मैडम मैडम यहाँ की बात बाज हाँ, रहल भले छी? ही पीटते हैं ई बाबा। गरीब आदमी यार काज करतै। बहुत बहुत धन्यवाद जे हमरा अहाँ अयलो, हमरा अब छौरी तुम के जान बेवकूफ बचि लड़की गेल। पढ़ी लिखी होकर के तुम बाबा के बात में आ गई। हम नहीं, हमर माय जेना जेना कहै छै तेना तेना करै छै। हम कहै छै नहीं देखेबे, डॉक्टर से देखाब तैयो कहै छै कि बाबा आप ठीक कऽ दै छै। आप लोग के जे अनपढ़ लोग के वजह से आजकल के लड़की सेफ नहीं है। बाबा। हाँ चला। कतऽ आबि के फँसि गेलियै? हम कहै चलू ने ऐसे बढ़िया बकरी बहा के कमा के खेतू तू, सएह ठीक छै। अरे हम की जाने गेलियै, हम तऽ कहलियै शॉर्टकट में जे दुनिया के पाइ भऽ जेतै। शॉर्टकट? चलो तुमको शॉर्टकट दिखाते हैं। अब अहूँ तुम मारि खेबै, चकमा देके हमरो मारि भागा खिया। थाना से, चकमा देके आप आ तुम पढ़ी लिखी होकर तुम बाबा के बात में आ गई। तुम जानते हो तुम्हारा लाइफ बर्बाद हो जाता। कितनी सारी लड़कियों को ऐसे करके लेके गया है, बेच दिया है। कभी बाबा बन जाता है तो कभी डॉक्टर बन जाता है। गे माय गे माय, हे, एते आपका लड़की का लाइफ बर्बाद हो जाता। हाँ मैडम। हम माय जे छै, हमर माय खल रहै छै एकरा सबके चक्कर में। हम कहै छलियै कि कोनो इहो तऽ आदमीए छै, हमरा जाके कोनो भगवान छै तऽ ई कहै छै ने इहे ठीक कऽ आपकी देतौ, लड़की का डॉक्टर लग। तबीयत खराब था, आप उसको डॉक्टर के यहाँ ले जाते ना। ये बाबा के के चक्कर में आके आप लाइफ को बर्बाद कर रहे थे अपनी लड़की का। 1.5 फुट इतना मार लगा है फिर भी ना सुधरा है। अहाँ हमरा 1.5 फुट नहीं कहू, नहीं तो हम काने लगब। काने लगेगा? हाँ। अगर इतना मारेंगे और 1 फुट का बना के रख देंगे। ये धंधा बना के रखा है। इतना तुमको समझाए थे फिर भी ना समझ में आया है। आए तो मार मार के हमार 1.5 फुट कह देलू। अब मार के 1 फुट का बना देंगे। बाबा। हाँ चलो। कहै छलियो नहीं बाबा सब ढोंगी बाबा छै, तोरा विश्वास रहे छौ खाली बाबा सब। मैडम। हाँ क्या? एकरा छोड़ दियो, ई त बोइन पर आयल छलै। जा जेल के चक्की खाइए आप सब आदमी मिल। नहीं, उस बार भी यही बात बोला था। आज तुम क्या करने जा रहा था? हाँ? आज क्या करने आया था तुम यहाँ? नहीं मैडम, नहीं छोड़बै, ने बाबा के छोड़बै आ ने एकरा चेला के छोड़बै, दुनू के जे छै से लऽ जाउ मैडम। इसमें दुनू मैडम के। आपका भी गलती है। आप पहले जाने बुझे कि कौन है नहीं है। ए, आपका हाँ। लड़की का तबीयत खराब था, उसको हमको- डॉक्टर के यहाँ ले जाते ना। हमको हाक क के बुलाया, हाक क के, बाबा इधर आबू ना। हाँ, हम ही बोललिए मैडम, हमरा नहीं बुझल आज छल। के बाद ऐसा ढोंगी बाबा के चक्कर में मत फंसिएगा। नहीं। लड़की का तबीयत खराब है कुछ भी हो डॉक्टर के पास जाइएगा। हाँ मैडम, हाँ। आपकी लड़की का लाइफ बर्बाद हो जाएगा। हाँ ठीक है कहलिए मैडम। आइ अहाँ चल दोनों चल। आइ के बदौलत से आइ जे छै से हमरा छुरी के पलान जान त सेट केने रहिए मैडम, लेकिन कहाँ एको गो हाथ हम लगलै। खाना में सेट करते हैं बाबा। चल। एगो पलान फिट के रहिए तो ओहिमे चल, धराइए हम दोनों पलंग सेट कराते हैं। देखली कहै नहीं छलियो कि बाबा सबके चक्कर में नहीं पड़, तबियत खराब होइ छै तऽ डॉक्टर के पास जेबी, डॉक्टर इलाज करते। जेना बाबा हम आदमी छै तेना ओ आदमीए छै, भगवान नहीं छै हाँ, जने कि दुख दूर कऽ देतै। अगर बाबा से दुख दूर भऽ जेतै तऽ सबटा आदमी बाबे के पास जेतै। किया डॉक्टर बनलै, किया बड़का बड़का एहन कोन कोन डॉक्टर सब जे बनै छै, आईसीयू के एमसीयू के केला डॉक्टर बनलुती। गे ठीके कहै छै गे। ठीके हम कहै छै कथी लए बुढ़िया छै कहाँ के बाबा तोरे के जैसन जैसन मूर्ख आदमी के चक्कर में आ एते लड़की बर्बाद भऽ जाइ छै, एते मूर्ख औरत सब बर्बाद भऽ जाइ छै। देख लेलियै अहाँ सब केनी के भूल के कारण से हम कते बड़ा जे छै से गलती करे ला जा रहल छलियै, तऽ ताहिके लऽ कऽ अहाँ सब एहन भूल नहि करब। अगर बाल बच्चाके तबियत खराब हुए तऽ नीक डॉक्टरसँ दिखाउ, ई ओझा चक्करमे जे छै से नहि पड़ू। अगर ओझा चक्करमे रहबै तऽ सारे बच्चाके लाइफ जे छै से खराब भऽ जायत, ताहिके लऽ कऽ भूल नहि करब। चल डॉक्टर पास चल। मैथिली देखऽ वाला समस्त श्रोतागण के हम ढोरबा प्रणाम कर रहल छी। हमर कोनो भी वीडियो अगर सबसे पहले देखे ला चाहे छी तऽ हमर दोसरका channel YouTube channel Maithili drama company के सब्सक्राइब करू, लाइक करू, शेयर करू आ रोज देखैत रहू। धन्यवाद।